नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। मोरंग में मोटरसाइकिल साइकिल के ठक्कर देला से एक गोटे के मृत्यु। जनकपुर धाम में गंदगी समस्या यथावत, नगर के सुंदर बनेबाक बात भाषण में सीमित। विषादी परीक्षण नहीं करबाक निर्णय लेनाई में सचिव सबक जिम्मेवारी रहल मंत्री यादव के आरोप, संसद में सेहो जवाब देल गेल। भारतक उत्तर प्रदेश में बस दुर्घटना, 29 गोटे के मृत्यु। आ जनकपुर धाम में मेयर कप प्रतियोगिता शुरू, 5 विधा खेल में 628 खिलाड़ी सहभागी। आप समाचार विस्तार से। मोरंग में मोटरसाइकिल साइकिल के ठक्कर देला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। सोमदिन सुनसरी के धोबी से मोरंग के टंकी सिनवारी दिस जा रहल को 28 प 2907 नंबर के मोटरसाइकिल बुढ़ी गंगा गांवपालिका 4 में साइकिल के ठक्कर देलक अछि। दुर्घटना में भोजपुर घर रहल 34 वर्षक लोक बहादुर खड़की के मृत्यु भेल अछि। पुलिस के अनुसार सड़क पार करबाक क्रम में मोटरसाइकिल साइकिल के ठक्कर देने छल। मोटरसाइकिल आ चालक सुनसरी सोनापुर के 26 वर्षक विष्णु चौधरी के पुलिस नियंत्रण में लेलक अछि। सिरहा स्थित एक सामुदायिक विद्यालय में अज्ञात समूह अगिलगी केलक अछि। सोमदिन सिरहा नगरपालिका 7 में रहल बाल मंदिर माध्यमिक विद्यालय में अगिलगी कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनौलक अछि। अगिलगी से विद्यालय के प्रशासन फाट में रहल संपूर्ण कागज पत्र सब जरि कऽ नष्ट भेल अछि। नगरपालिकाक बारूद यंत्र आ पुलिस के सहयोग में आगि नियंत्रण में लेल गेल छल। जनकपुर धाम स्थित एक विद्यालय कक्षा 8 के नतीजा नहीं एलो पर विद्यार्थी सबके ऊपरका कक्षा में अध्ययन अध्यापन कराबि रहल रहस्य खुलल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 14 बेलही रजौली स्थित श्री जनता माध्यमिक विद्यालय कक्षा 8 के नतीजा सार्वजनिक नहीं कऽ विद्यार्थी सबके कक्षा 9 में पढ़ाबऽ के शुरू केने खुलासा भेल अछि। 3 महीना पहिने भेल कक्षा 8 के परीक्षाक परीक्षाफल एखनो सार्वजनिक नहीं भेल अछि। विद्यार्थी सब उपराग व्यक्त करै छथि। ओ सब परीक्षाफल प्रकाशन के विषय में प्रधानाध्यापक आलटाल करैत आयल सेहो आरोप लगौने अछि। हेड सर कहै छी तऽ हेड सर कहीं आयल लेबै काल्हि लेबै, कहीं कते स्कूल के नहीं आयल है, सब स्कूल चलि आयल है। पूछी जे कहीं आप जाइ छी काल्हि आबऽ, आब ई बिहार सब कहीं 9 में चलि आयल छै, रिजल्ट तब ने था चलतै कि 9 में आयल छै कि नहीं आयल छै, पास छै कि फेल। अब सरकार कहै कि फेल होइ तऽ 8 में राखते हैं। अब महीना बीतल जाइ है, रिजल्ट आयल तऽ केना था चलतै, फेर रहतै 3 महीना भऽ गेल, 3 महीना भऽ गेल, 6 महीना फेर रहतै, कहते हम नहीं जेबै बिहार, कहते 8 में तऽ फेर केना होतै एग्जाम, कहते 8 के फेर पढ़े पड़तै दोबारा। सर हमरा के 9 के एग्जाम चले, 8 के एग्जाम पास छै, हमसे पास छै के फेल छै। आ सर 9 के एग्जाम सर ओइमे चाहते कि फेल के पास हो सर, सर ई तो थाए ना है सर, नहीं 9 क्लास में पढ़ाई होई पास होते तब 9 के एग्जाम दे सर, 9 में पास एग्जाम के सर सर क्वेश्चन निकलबे नहीं करी। एम्हर प्रधानाध्यापक मिथिलेश प्रसाद मंडल स्थानीय तह परीक्षाफल प्रकाशित केलो पर किछु कारणवश आन नहीं सकल कहैत जल्दी अनबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। ओ विद्यार्थी के पढ़ाई से वंचित होबऽ नहीं देबऽ, परीक्षाफल नहीं एलो पर ऊपरका कक्षा में नामांकन कऽ पढ़ा रहल प्रतिक्रिया। 5-7 दिन में चलि आबऽ के छै। नगरपालिका स्तरीय परीक्षा भेलै, जाहिमे किछु विद्यार्थी जे रहै से बैक लागि गेलै, ओ विद्यार्थी परीक्षा देलकै। परीक्षा देलाके बादमे अहाँके रिजल्ट भऽ गेलै। शुक्र के देखली सरस्वती स्कूल में बच्चा सब कुछ फेल भेलै ने, जैसे नगरपालिका दिसन गेलै बुझली केला जाइ है तऽ फेल भऽ गेलै, तऽ रिजल्ट वही शुक्रे के निकलल है, अगाड़िए निकलल है। संजोगसँ रहै छै हम काठमाण्डू चलि गेलियै, रिजल्ट नहि लाबि सकलियै। सम्भवतः आइ नगरपालिका पैसबै रिजल्ट लाबि कऽ बच्चा सबके देखेबै। एहि विद्यालय के एसईई के परीक्षाफल सेहो एखन धरि प्रकाशित होबऽ नहि सकल अछि। एसईई के परीक्षाफल सेहो प्रकाशित नहि भेलासँ एहि स्कूल के विद्यार्थी सब समस्या में पड़ल अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव नेपाल में आयात होबयवला फलफूल तथा तरकारी में विषादी परीक्षण नहीं करबाक निर्णय लेनाई में सचिव सब जिम्मेवार रहल आरोप लगौलनि अछि। मंत्री यादव सोमदिन पत्रकार सम्मेलन कऽ कऽ सचिव सभक भर पर अपना ई निर्णय के कारण स्वयं डूबि गेल सेहो बतौलनि। प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय, कृषि तथा पशु पंछी विकास मंत्रालय आ अपने मंत्रालय के 3 गोटे सचिव सब गलत सुझाव देलासँ अपना एहि निर्णय में डूबल मंत्री यादव के दावी अछि। मंत्री यादव एहि निर्णय के जिम्मेवारी अपना लेबाक सेहो स्पष्ट केलनि अछि। म जिम्मेवार कानुन बनाउनु पर्थ्यो, सचिवहरूमाथि भर पर्नु हुँदैन थियो। म सचिवहरूमाथि भर परेर म चाहिँ अलिकता उसमा परेँ कि म, होइन, त्यो सचिवहरूमाथि भर पर्नु हुँदैन थियो, होइन, म भर, होइन, त्यसैले चाहिँ आफू नै हेर्नु पर्थ्यो। फेरि जम्मै फाइल ए टु जेड जम्मै चिज मैले नै मिलाउनु पर्छ भन्ने छैन नि, त्यो सचिवहरूले मिलाउनु पर्ने हो, त्यो सचिवहरूले मिलाउनु पर्ने हो। त्यो सकिन्छ कि सकिँदैन, गर्न सकिन्छ कि सकिँदैन, निर्णय लिँदाखेरि त सचिवहरूले त हामीलाई हजुर यो क्षमता छैन भनेर भन्नुपर्ने हो। त्यो म त्यसबाट म तपाईँहरू चाहिँ लेखिदिन्छु कि म त्यो तिनटै ठाउँको सचिवहरूको गडबडी छ। प्रधानमन्त्री कार्यालयको सचिवहरूको पनि गडबडी छ, हाम्रो मन्त्रालयको सचिवहरूको पनि गडबडी छ, कृषि मन्त्रालयको पनि, मतलब उनले त भन्नु पर्थ्यो नि कि हाम्रो क्षमता छैन भनेर, त्यो भनेन, हामीलाई भनेन त्यो, होइन। म यो कुरो चाहिँ लेखिदिनुहोस् भनेर भन्छु कि म, होइन। यसरी मन्त्रीहरूलाई चाहिँ गुमराह गर्नु हुँदैन, मन्त्रीहरूलाई चाहिँ डिसिजन लिने बेलामा चाहिँ अन्धकारमा राख्नु हुँदैन, होइन। र थुप्रै चिज त्यस्ताहरू भइरहेको छ। म तपाईँहरू मार्फत देश दुनियाँ सबैलाई चाहिँ, सबै ठुला बडालाई सबैलाई भन्न चाहन्छु, सचिवहरू पनि ठिक ठाउँमा बस्नु पर्यो भन्ने मेरो भनाइ। यसरी चाहिँ मन्त्रीहरूलाई मंत्री यादव सरकार के विवाद में अनबाक काज सचिव सबसँ कर नहि मिलबाक बतौलनि। अपना एहि विषय में अध्ययन नहि कऽ कऽ ई निर्णय लऽ कऽ गलती केने सेहो मंत्री यादव के स्वीकारोक्ति छलनि। पत्रकार सम्मेलन में उद्योग सचिव याम कुमारी खतिवड़ा, कृषि तथा पशुपक्षी विकास मंत्रालय के सचिव आ प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के सचिव के कारण ई निर्णय में गलती भेल स्पष्टीकरण देने छलथि। सरकार परीक्षण के लेल पूर्वाधार नहि भेल कहैत आयातित तरकारी आ फलफूल के विषादी परीक्षण करबाक निर्णय तत्काल के लेल स्थगन करबाक निर्णय केलाक बाद एकर चौतरफी आलोचना भऽ रहल अछि। राष्ट्रीय सभा के बैसार में विभिन्न मंत्रालय के मंत्री सब अगिलका आर्थिक वर्षक लेल बजट विनियोजन प्रस्ताव भेल बजट पर संसद सब उठौने प्रश्न सभक जवाब देलक अछि। सोमदिन बैसल राष्ट्रीय सभाक बैसार में उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री, ऊर्जा जल स्रोत तथा सिंचाई मंत्री, शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री, गृह मंत्री, परराष्ट्र मंत्री, स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री, रक्षा मंत्री आ प्रधानमंत्री से जवाब देल जेबाक प्रधानमंत्री के कार्यालय, राष्ट्रीय योजना आयोग, राष्ट्रपति तथा उपराष्ट्रपति के कार्यालय आ संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय के संबंध में अर्थमंत्री जवाब देने छलथि। बैसार में उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव के सांसद से भारत से नेपाल आबयवला तरकारी के विषादी जांच आ क्वारेंटाइन जांच संबंध में प्रश्न सेहो पूछने छलनि। जवाब में मंत्री यादव विषादी जांच संबंध में देश में उपलब्ध प्राविधिक विषय में पर्याप्त जानकारी नहि भेला से निर्णय फिर्ता लेबय पड़ल बतौने छलथि। कमजोरी हो त्यो, मेरो कमजोरी के हो भने त्यो कृषि मन्त्रालयमा त्यो क्षमता रहेनछ भने मलाई थाहा भएन र त्यो अनुसार हामी अगाडि बढायौँ। राम्रो काम गर्नु खोज्नु चाहिँ अब त्यसैलाई कसैले अपराध बुझ्छ, त्यसैलाई चाहिँ केही कसैले केही बुझ्छ भन्ने त्यो अर्कै कुरो हो। त्यसैले चाहिँ अहिले म बढाउन पनि आज आउँदाखेरि मैले हेरेँ, म हिजो नै जवाब दिनुपर्ने तर अलिकता आफ्नो कारणले आउन सकिनँ। आज पनि ठाउँ ठाउँमा जाम छ, नारा जुलुस छ। आफू त्यत्रो लामो समय बस्दाखेरि केही गर्न नसक्ने, सरकारले अहिले गर्न खोज्दा तर केही पुगेन, हाम्रो पुगेन। किनभने अब मन्त्रीज्यूले के जवाब दिनुभयो यहाँ मलाई थाहा छैन। उहाँकैबाट के सुझाव आएको छ भने हाल नेपालमा आयात हुने तरकारी तथा फलफुलको विषादी परीक्षणको प्रमाणपत्र जारी गर्ने केन्द्रीय तहमा खाद्य प्रविधि तथा गुण नियन्त्रण विभागमा मात्रै अन्तर्राष्ट्रिय स्तरको मान्यता प्राप्त प्रयोगशाला रहेको, काठमाडौँमा मात्रै रहेको र अरू ठाउँमा नरहेको। यहाँ किटानै उहाँले चाहिँ उहाँको सचिवले हामीलाई पठाउनु भएको पत्रमा छ। अब उहाँले फेरि त्यो सचिवले पठाएको पढ्नु भएन कि म जस्तै कतिपछि त हामी के गर्छौँ भने सचिवले ल्याउँछ हामी सही गरिदिन्छौँ, हेर्नुहोस् विश्वास गरेर। रियल फ्याक्ट कुरो त्यो हो क्या, होइन? अब त्यस्तै उहाँले पनि पढ्नु भएन भने अब त उहाँको पनि म त कमजोरी हो, जसरी मैले भनिरहेको छु नि मेरो कमजोरी हो, मैले हेर्नु पर्थ्यो त्यो क्षमता छ कि छैन। बैसार में ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री वर्षमान पुन अगिलका आर्थिक वर्ष में ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई संबंध में छुटियाओल गेल बजट आ कार्यक्रम के विषय में सांसद सबके स्पष्ट केने छलथि। के काठमाडौँ छन्, सहरको सुन्दरताका कुरोहरू उठाउनु भएको थियो मानिसले। त्यसमा काठमाडौँको उत्तरी बेलहरू र मध्य बेलमा अन्डरग्राउन्ड केबलिङको लागि टेन्डर भएर काम नै सुरु भइसकेको छ। हामी आगामी वर्ष फेरि अरू काठमाडौँका उपत्यकाका अरू ठाउँहरूमा पनि हामी त्यो सुरु गर्छौँ र देशका मुख्य मुख्य सहरहरूमा त्यसलाई विस्तार गर्ने र त्यसले सहरको सुन्दरता पनि वृद्धि गर्छ, सुरक्षित वितरण पनि हुन्छ, भरपर्दो वितरण पनि हुन्छ। त्यसतर्फ सरकारले काम अगाडि बढाइसकेको जानकारी गराउँछ। तहिना बैसारमे शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री बीतल वर्ष अगिलका आर्थिक वर्ष के लेल शिक्षा में अधिक बजेट विनियोजन भेल स्पष्ट कयने छलनि। राष्ट्रिय सभाक बैसार विनियोजन विधेयक बहुमत से पारित केलक अछि। सरकार बजेट भाषण मार्फत प्रस्ताव कयल गेल अगिलका आर्थिक वर्षक आय व्यय समेटल गेल विनियोजन विधेयक सोमदिन बैसल बैसार से बहुमत से पारित कयल गेल अछि। सरकार बीतल जेठ 15 गते अगिलका आर्थिक वर्ष 2076-77 के बजेट संघीय संसदक प्रतिनिधि सभा में प्रस्तुत केने छल। राष्ट्रिय सभाक बैसार में मंत्रालयगत परामर्श में सांसद लोकनि बजेट संबंध में रखने जिज्ञासा के जवाब संबंधित मंत्री सब देने छल। संसद में बजट प्रस्तुत भेला लगले राष्ट्रिय सभा में विपक्षी दलक सांसद सब खर्च कटौती के प्रस्ताव रखने छल। सोमदिन के बैसार में खर्च कटौती के प्रस्ताव अस्वीकृत भेला के बाद विनियोजन विधेयक पारित कर रास्ता खोजल अछि। राष्ट्रिय सभा से मंगल दिन के बैसार में बाकी आश्रित विधेयक पारित करबाक कार्यसूची रहल अछि। नाम र प्रारम्भ। यस ऐनको नाम विनियोजन ऐन 2076 रहेको छ। 2 यो ऐन सम्वत 2076 साल साउन 1 गतेदेखि लागू हुनेछ। मान्य सदस्यहरू, अब म विधेयकको प्रस्तावना र नाम विनियोजन विधेयक 2076 को अङ्ग बनोस् भन्ने निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यले हुन्छ भन्नुहोला र यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यले हुन्छ भन्नुहोस्। यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यले हुन्न भन्नुहोस्। हुन्छ भन्ने पक्षका मान्य सदस्यको बहुमत भएकोले विधेयकको प्रस्तावना र नाम बहुमतले विनियोजन विधेयक 2076 को अङ्ग बनेको घोषणा गर्दछु। मान्य सदस्यहरू, अब म मान्य अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवड़ालाई विनियोजन विधेयक 2076लाई पारित गरियोस् भनी प्रस्ताव प्रस्तुत गर्न अनुमति दिन्छु। सम्माननीय अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदयको अनुमतिले प्रतिनिधि सभाबाट सन्देशसहित प्राप्त विनियोजन विधेयक 2076लाई पारित गरियोस् भन्ने प्रस्ताव सभा समक्ष प्रस्तुत गर्दछु। धन्यवाद। मान्य सदस्यहरू, अब यो प्रस्तावलाई निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोला र यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोस्। यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्न भन्नुहोस्। हुन्छ भन्ने पक्षका मान्य सदस्यहरूको बहुमत भएकोले विनियोजन विधेयक 2076 बहुमतले पारित भएको घोषणा गर्दछु। मान्य सदस्यहरू, अब म मान्य अर्थमन्त्री डाक्टर मान्य सदस्यले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने माननीय सदस्यले हुन्छ भन्नुहोस्। यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यले हुन्न भन्नुहोस्। हुन्छ भन्ने पक्षका मान्य सदस्यहरूको बहुमत भएकोले विधेयकको दफा 2 देखि 10 सम्म र सोसँग सम्बन्धित अनुसूची 1 र 2 बहुमतले विनियोजन विधेयक 2076 को अङ्ग बनेको घोषणा गर्दछु। मान्य सदस्यहरू, अब म विधेयकको प्रस्तावना र नाम पढेर सुनाउँछु। प्रस्तावना। आर्थिक वर्ष 2076-77 को सेवा र कार्यहरूको लागि सङ्घीय सञ्चित कोषमाथि व्यवहार हुने रकम विनियोजन गर्ने र सो रकम खर्च गर्ने अधिकार दिन वाञ्छनीय भएकोले सङ्घीय संसदले यो ऐन बनाएको छ। संक्षिप्त नाम र प्रारम्भ। 1 यस ऐनको नाम विनियोजन ऐन 2076 रहेको छ। 2 यो ऐन सम्वत 2076 साल साउन 1 गतेदेखि लागू हुनेछ। मान्य सदस्यहरू, अब म विधेयकको प्रस्तावना र नाम विनियोजन विधेयक 2076 को अङ्ग बनोस् भन्ने निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यले हुन्छ भन्नुहोला र यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा धार्मिक स्थल जनकपुरधाम एखन गंदगी गंदगी के नगर सेहो बनि रहल अछि। गंदगी व्यवस्थापन के जिम्मा पौने उपमहानगरपालिका सक्रिय रूप में काम केने दावी केलो पर ओहन दृश्य में नहीं देखल जा रहल अछि। दोसर दिस स्थानीयवासी सेहो गंदगी व्यवस्थापन में कोनो सचेतना नहीं देखाबि रहल जतऽ ततऽ देखऽ में अबैत अछि। राजेश झा के रिपोर्ट। ई जनकपुर धाम उपमहानगरपालिका के सड़क आ गली के दृश्य छै, जतऽ गंदगी गंदगी देखल जा सकैया। कोनो समय नगरपालिका रहल जनकपुर धाम के सरकार बढ़ुआ कऽ कऽ उपमहानगरपालिका घोषणा कयने छै, मुदा जनकपुर धामक आधारभूत व्यवस्थापन दिस सेहो सरोकार वाला निकाय ध्यान नहीं देने देखल गेल छै। एक दिस स्थानीयवासी जतऽ ततऽ गंदगी फेंकै छै तऽ दोसर दिस जमा भेल गंदगी व्यवस्थापनक जिम्मा लेने जनकपुर धाम उपमहानगरपालिका सेहो सक्रिय होबऽ नहि सकल। ई दृश्यसँ स्पष्ट होइ छै। जतऽ ततऽ दुर्गंधक कारण जनकपुरवासी मात्र नहि, बाहर से आयल पर्यटक के सेहो समस्या भोगऽ पड़ि रहल छै। स्थानीय तहक सरकार से सर्वसाधारण बहुत अपेक्षा केने छै, मुदा सर सफाई जेहन आधारभूत काज में सेहो उपमहानगरपालिका ध्यान नहीं देने स्थानीयवासी के आरोप अछि। उपमहानगरपालिका नियमित रूप से गंदगी उठाबऽ नहीं आयल स्थानीयवासी के आरोप अछि। ये मान के जो फोर सब है, पूरा नाला का कीड़ा सब है, सब पन्नी सब है, सब नहीं हटबी है। कान में तेल धैले नगर पालिका ककरा कहिए, सब अभी वोट मांगे अभी टाइम पर अभी है, अपना टाइम निकल गेल खलास, ओकर कथी कहिए में कोई सुनवाइए नहीं है। अब नगरपालिकाको कमी कमजोरी धेरै देखिएको छ, मेयरको कमी कमजोरी छ। अब कर्मचारीहरू के कति राखेको छ, कर्मचारीहरू व्यवस्थित गरेर अब भरिपूर्ण कामको काम हेरेर काम पुरा गर्नको लागि मान्छे राख्नु पर्यो। फोहोर मैलाले धेरै समस्या परेको छ, सर्वसाधारणदेखि लिएर अब सम्पन्न धनीमनी अब कर्मचारी सरकारी नोकरी खानेहरू बन्दोबस्त सरकारी कारो चिल्लो गाडीमा चढेर हिँडेका छन् भने हामीलाई त समस्या छ सर्वसाधारण व्यक्तिलाई। जनकपुर धाम उपमहानगरपालिका में 25टा वडा छै, मुदा सरसफाई के मामला में उपमहानगरपालिका के पहुँच सब वडा में नहीं छै। अखन वडा नंबर 3, 5 आ 6 में मात्र अनिवार्य आ नियमित सरसफाई के लेल गाड़ी भेजल जाइ छै। अहाँके 5 नंबर, 3 नंबर, 6 नंबर अहाँके अनिवार्य रूप में अहाँके जाही पड़ै छै, घना बस्ती छै ओहिमे जाय पड़ै छै। मुदा नगर क्षेत्रक और घना बस्ती में एक दिन बीच कऽ कऽ गाड़ी भेजल जाइ छै, ओहू में मुख्य मुख्य सड़क में मात्र भेजल जाइ छै। यद्यपि 25टा वडा में से ग्रामीण क्षेत्रक अधिकांश वडा में गाड़ी नहीं जाइ छै। कहियो काल वडा कार्यालय से मांग भेला पर मात्र गाड़ी भेजल जाइ छै। के बसैया, देपरा रुपैठा, बिनही, बिस्पिट्टी, कुर्था एहि सबमे वडा के मांग अनुसार हमसब गाड़ी उपलब्ध करबै छी। ओना तऽ उपमहानगरपालिका प्रत्येक वडा में 2-2 गोटे सरसफाई कर्मचारी राखने छै। 10-12 आदमी थाई लगा के हो या करार लगा के हो या दैनिक जलाधारी 12-15 आदमी के हाराहारी में छुट्टी में हो या अथवा अपने हिसाब से नहीं आबे ताहि हिसाब से घटल रहै छै। आ ओही हिसाब से जे छै आरो जेना वार्ड में जेना छै अहाँके ओहिमे स्थायी कर्मचारी के व्यवस्था नहीं केने छै, ओहिमे दैनिको जलाधारी वाला छै अथवा करारो के छै, तो ओहन ओहन जगह पर माने दैनिक जलाधारी में खटेवला कर्मचारी जे छै से कोनो दिन आयल कोनो दिन नहीं आयल, तऽ ओहि प्रकार के घटि जाइ छै। ओना हमसब प्रत्येक वार्ड में जे छै 2-2 टा के व्यवस्था कऽ के देने छी, एकटा 4 नंबर जी 2 कर्मचारी अपन वडा कार्यालय के सफा करत कि वडा के पूरा सफा करत से सहजे बुझल जा सकैया। अखन जनकपुर धाम उपमहानगरपालिका में 102 गोटे सरसफाई कर्मचारी छै। तहिना गंदगी उठावला गाड़ी सब में 4टा टिपर, 5टा ट्रैक्टर आ 1टा एक्सावेटर रहल छै। हाल ही में 4टा नया गाड़ी सेहो खरीद कयल गेल छै। अखन हमरा वर्तमान अवस्था में अहाँके मानि लिअ 5टा ट्रैक्टर भेलै, न्यू ट्रैक्टर छै, 4टा अहाँके जे छै से ट्रिपर भेलै, 1टा एक्सकावेटर छै, ओ पुरान छै लेकिन तैयो ओ अपन सेवा प्रदान कऽ रहल छै, नहि कऽ रहल छै से बात नहि कऽ रहल छै। आ 4टा हमर सबके छोट गाड़ी आयल छै जे अहाँके ओ देखने हेबै नगरपालिकामे जे ओकर जे बॉक्स जे छै फोहर महिला जे रखैवला ओ हमरा सबके 8-10टा छै। एक दिस उपमहानगरपालिका में स्रोत साधनक अभाव छै तऽ दोसर दिस गंदगी व्यवस्थापन में स्थानीयवासी सेहो जागरूक नहीं रहल छै। नगर भीतर गंदगी व्यवस्थापन में स्थानीयवासी के साझेदारी होबऽ नहीं सकल सरसफाई अधिकृत ललन कर्ण उपराग कऽ रहल अछि। निश्चय जनकपुर धामक सरसफाई के जिम्मा उपमहानगरपालिका के छै, मुदा सर्वसाधारण मात्रे सेहो सरसफाई पर सचेत भऽ जाय तऽ बहुत हद धरि जनकपुर के सफा कयल जा सकैया। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्ण, आकाश झा के संग राजेश झा की रिपोर्ट। जनकपुर धाम उपमहानगरपालिका के सौंदर्यकरण के बात भाषण में मात्र सीमित बनल अछि। सरसफाई जेहन आधारभूत काज समेत नीक से होबऽ नहीं सकि रहल जनकपुर धाम में भाषण मात्र बड़का बड़का होइत जा रहल अछि। एहि संदर्भ में सर्वसाधारण से पूछने छलहुँ जनकपुर धाम में गंदगी व्यवस्थापन के अवस्था कमजोर रहब के कोन रूप में लेने छी, अहाँके बात जेना तहिना। वार्ड अध्यक्ष सब से जथाभावी करे है, नाला सब करा दे है, फोहर मैला सब नहीं उठाबे है, कहबो करे है जनता तैयो से बात हम कहब। औरो रोडो सबके कहना जथाभावी ढाल देलक, एतबा गिट्टी देलक, अथी कैलक से सब। एहि लऽ के हमसब बहुते दुखी छी कि फोहर बहुत बनेले है। हमरा सबके घर है हाईवे में, आगा में पूरे डूबि रहल है पानी बिना। अभी वर्षा होते सब डूबि जतै साइड। पूरे घर सब अपने देखल जाइ छै, सब डूबि जेतै। आब हमसब की करू? सब जाके ऊँच ऊँच पर बैठतै, जे बर्तन भाड़ा सब ओंघराइत रहै छै, घरमे पानि घुसै छै, चाउर सड़ि जाइ छै। बहुत तकलीफ भऽ रहल है गंदगी से। अहाँके रंग बिरंग के रोग फैल रहल है। टीबी लगै छै, दमा लगै छै, सब चीज यही से फैलैया। सबसे तऽ गंद मेन समस्या तऽ अहाँके गंदगिए से रोग लगैया ने। तऽ गंदगिए जब हटा देबै तऽ रोगके समस्या अयबे नहि करतै। ताहिके लेल तऽ ई समस्याके समाधान तऽ सब अहाँ सब देबै अपने सब तब ने होत। बहुत ज़्यादा समस्या है गंदगी के लिए। लोग अपने के गंदगी से उबल है कि केना एकर व्यवस्था होतै, केना एकर माने सुरक्षित होते, जैसे लोग है ना ये असभ्य ढंग के वातावरण हो रहा है, सभ्य केना होते ओकर जैसे कोनो ढंग से सुधार होबक चाही, कोनो ढंग से सुधार होबक चाही ताकि जैसे लोग के यहाँ के राहत मिलते। न तो वैसे बहुत अपने के उबल लोग कहल जाऊ असर एकदम परिरहेको छ। अब किनभने अहिले डेङ्गु रोग अहिले जस्तै धरानमा पनि डेङ्गु रोग फैला छ हैन, हाम्रो जनकपुरमा पनि फैलिन सक्छ। धेरै समस्या परेको छ, धेरै समस्या भएको छ। किनभने अब यहाँको जनतालाई यहाँका नेताहरूले अब के गर्न खोजेको, यो वातावरण दूषितले हामी सबैलाई सर्वसाधारण ठुला बडालाई सम्मलाई असर पुगेको छ। यसको छिटोभन्दा छिटो निगरानी गरेर चाहिँ राम्रोसँगले व्यवस्था होस्। किछु नहि कऽ रहल ये, महीनामे एक दिन अबै छथि, किछु केलथि तऽ केलथि, नहि केलथि तऽ नहि केलथि। किछु जनतो कमी छै, किछु हुनको सबके कमी छै। आ फोहर मैला से तऽ औरो बहुत मच्छर कटे है, गंदगी एते के ठाढ़ा होइके मन नहि करै छै। ताहि हिसाबसँ है अपने देखियौ सकै छी, फोटो लऽ सकै छियै, चारू भर देखियौ। आब कथी कहियौ, हमसब कहाँ कहाँ जेबै। असर मनुष्य के पड़ रहा है, बहुत गरफायदा करता है। ये सब सफाई रखिए। पुनः स्वागत है सपन न्यूज में। अब बाँकी समाचार। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक नेता जनार्दन शर्मा प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक के प्रदेश प्रहरी प्रमुख बनाओल जेबाक चाही प्रस्ताव आगा बढ़ौने छ। पूर्व गृहमन्त्री सेहो रहल नेता शर्मा प्रदेश प्रहरी प्रमुख के सेहो प्रहरी महानिरीक्षक के बन मिलबाक व्यवस्था कर सेहो ओहिमे नियुक्ति करैत काल प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक उपयुक्त हेबाक तर्क सेहो रखलेने छै। संघीय संसदक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के सोमदिन के बैसार में प्रहरी कर्मचारी के नेपाल प्रहरी तथा प्रदेश प्रहरी में समायोजन करबाक संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में भाग लेतो प्रदेशक और प्रहरी दर्जा के नियुक्ति प्रदेश प्रहरी से कर पाओल जेबाक तर्क सेहो रखलेने छै। संघीयतामा छौं र प्रदेश सरकार प्रहरीको भन्नेसम्म ठिक छ। त्यहाँ यो नायब होइन कि अतिरिक्त महानिरीक्षक सरहको, अतिरिक्त महानिरीक्षक सरहको त्यहाँको प्रमुख हुनुपर्छ। प्रदेशको प्रमुख हुँदाखेरि एआइजी हुनुपर्छ। त्यहाँ एआइजी जो आइजीको रूपमा तल हुन्छ त्यसलाई भन्दा हामीले पिपिआइजी भनौँला, प्रदेश आइजी भनौँला होइन, प्रदेश प्रहरी इन्सपेक्टर जनरल भन्ने कि प्रदेश प्रहरी इन्सपेक्टर भन्ने कि के भन्ने भनौँला त्यो है। तर त्यहाँ हुनुपर्छ एआइजी। त्यो किन हुनुपर्छ त भन्दाखेरि भोलि त्यो माथि आउने हो। माथि आउँदाखेरि त्यसका केही निश्चित दरबन्दी यहाँ हेडक्वार्टरमा हुन्छन्, यहाँको मेट्रोमा हुन्छ, यस्तो ठाउँहरूमा हुन्छ र ती त्यसबाट प्रतिस्पर्धा अथवा त्यसबाट माथि आएर आइजी पनि हुनसक्छ, ऊ नआउँदा यहाँ उसको ट्रान्सफर पनि हुनसक्छ। त्यो किसिमले हामी जानुपर्छ। प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक र प्रहरी उपरीक्षक पदमा नेपाल प्रहरीबाट खटाइएको प्रहरी कर्मचारी रहनेछ भन्ने कुरा ठिक छ। त्यसको पछाडि के लेख्नु पर्यो भने प्रदेश प्रहरीले आफ्नो पूर्ति नगरेसम्म हैन, प्रदेश प्रहरीले पूर्ति नगरेसम्म त ती हुने भयो। अहिले त पठाउने माथिबाट। एम्हर कांग्रेस नेता दिलेन्द्र प्रसाद बरु प्रदेश प्रहरी प्रमुख में प्रहरी नायब महानिरीक्षक रखबाक सरकार के प्रस्ताव में सहमति जनाउने छलथि। ओ प्रदेश प्रमुख बाहेक के और पद में प्रदेश प्रहरी से नियुक्त करबाक कानूनी व्यवस्था कयल जेबाक माग सेहो सरकार सँग केलनि। यो अनुमान सहित यो योजना सहित आएको हो भने यसलाई प्रदेश हुन त केन्द्रको हो नि, फेरि त्यसो हो नि त यी तीनवटै पद केन्द्रकै हुन्। तर एउटा पद चाहिँ हामीले हुइँको कमान्ड सधैँ राख्ने कुरा स्वीकार गरिसक्यौँ, हाइएस्ट पद त्यो डिआइजी हो। तर त्योभन्दा बाहेककोलाई हामीले केही समयसम्म हुनसक्छ 10 वर्ष होला, तर त्यो त्यो पद जो पनि जान्छ पर केन्द्रकै पुलमा रहिरहन्छ र कहिलेसम्म जान्छ त्यसलाई छलफलमा एउटा टुङ्गो लगाउँला त्यसो हो कि भन्ने लाग्छ। त्यसलाई प्रदेश पुल पनि किन भनिरहने, केन्द्रकैमा राखिदिनुपर्छ त्यसलाई। त्यसकारण यो अगाडि बढ्न सक्छ प्रस्ताव। समिति में पेश कयल गेल विधेयक में प्रहरी नायब महानिरीक्षक के प्रदेश प्रहरी प्रमुख बनाओल जेबाक प्रावधान राखल गेल अछि। विज्ञ परमाणविक भट्टी केंद्र संचालन करबाक अनुमति निजी क्षेत्र के नहीं देबक के सरकार के सचेत करौलक अछि। प्राध्यापक सुरेंद्र प्रसाद पंडित आ चिकित्सक शांतालाल श्रेष्ठ बड़का बड़का युद्ध में प्रयोग होबयवला परमाणविक भट्टी उत्पादन करबाक अधिकार सरकार में मात्रे निहित कयल जेबाक चाही स्पष्ट कयलनि अछि। प्राध्यापक पंडित भारत आ चीन जेहन दूटा बड़का पड़ोसी देश के बीच में रहल नेपाल के लेल परमाणविक भट्टी के स्थापना आ संचालन संवेदनशील विषय भेलासँ ओहि दिस सरकार के गंभीर भऽ कऽ सोचऽ सेहो आग्रह कयलनि। सोमदिन संघीय संसदक शिक्षा तथा स्वास्थ्य समिति के बैसार में परमाणविक तथा रेडियो धर्मी पदार्थ के सुरक्षित तथा शांतिपूर्ण प्रयोग के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में भाग लेत प्राध्यापक पंडित नेपाल सेहो परमाणविक भट्टी स्थापना कऽ सकबाक मुदा एकरा लेल कड़ा नियमनकारी निकाय के व्यवस्था आवश्यक रहल सेहो स्पष्ट कयलनि। तबसम्म उसले चाहिँ हामीले खोजे जस्तो पोलिटिक्स होला हामीले बुझ्दैनौँ, कूटनीतिक कुरा होला हामीले बुझ्दैनौँ। इरान र अमेरिकामा न्युक्लियर जुन रेडिएसन रेडियम उत्पादनको कुरालाई लिएर अमेरिका र इरानको बिचमा पनि युरोपले सही गरेन भनेर अहिले जुन कुरा चर्चा चलिरहेछ नि त्यसको पछाडिको कुरा अर्कै होला, त्यो हामीले थाहा पनि छैन। तर यस्ता चिजहरू हामी दुईटा विशाल महाशक्तिको राष्ट्रको बिचमा बसेको हुँदाखेरि इनर्जी त हामी निकाल्छौँ, त्यो इनर्जीबाट हामीले सधैँ इनर्जी त पाउँछौँ, अनइन्टरप्टेड इलेक्ट्रिसिटी पनि पाउँछौँ, अरू ठाउँमा पनि हुन्छ, त्यसमा दुविधा छैन। तर त्यसलाई नियमन गर्न सञ्चालन गर्न सरकारको दायित्व के हुने? व्यक्ति त नाफामूलक हुन्छ, संस्था त नाफामूलक हुन्छ, उसले एक अर्को कुरो कोही प्रेसरमा पर्ला, कोही लोभ लालचमा लाग्ला आदि इत्यादि के होला के होला। त्यसैले त्यसलाई कसरी नियमन गर्न सकिन्छ भन्ने कुरा। अब अर्को त्यो हुँदैमा चर्चा पनि चलिरहेको छ, नास्टमा कुरा हुने बेलामा भएको थियो, त्यो भयो भने हेजार्ड हुन्छ, डेन्जर हुन्छ। यो डेन्जर त अलरेडी छँदैछ। तपाईँ if you don't the risk you don't gain, risk नलिकन गेन हुँदै हुँदैन। तपाईँले न्युक्लियर रियाक्टर जम्मा गर्नु भएन भने पनि धेरै टाढा छैन, त्यही मुजफ्फरपुरमा उसमा भएको जुन रियाक्टर छ त्यो पनि केही ब्लास्ट भयो, केही केही गरी टाढा लिक हो भने हामी यहाँ पनि रहनेवाला छैनौँ। तराईको बोर्डरको जिल्ला मात्र होइन, हामी यहाँ पनि रहनेवाला छैनौँ भने चेर्नोबिलमा भयो होइन, चेर्नोबिलमा भयो, अहिले पनि मरुभूमि छ, कति वर्ष अगाडि भइसकेको चेर्नोबिल अहिले पनि मरुभूमि छ। अब भोपालमा भयो, यद्यपि रेडिएसन होइन, क्याल्सियम कार्बाइड के भयो। बैसार में चिकित्सक शांतालाल श्रेष्ठ रेडियो धर्मी पदार्थ के सुरक्षित प्रयोग के लेल आनल गेल विधेयक सही भेलो पर परमाणविक भट्टी स्थापना करबाक संबंध में विधेयक में समावेश कयल गेल प्रावधान उचित नहि भेल बतौलनि। विधेयक में परमाणविक भट्टी निजी क्षेत्र सँ सेहो संचालन कयल जा सकबाक प्रावधान राखल गेल प्रति विज्ञ लोकनि आपत्ति जनौलनि। संसदीय सुनवाई समिति सरकार सिफारिश केने 4 गोटे राजदूत के नाम सर्वसम्मत अनुमोदन केलक अछि। संसदीय सुनवाई विशेष समिति के सोमदिन बैसल बैसार बांग्लादेश के लेल प्रस्तावित राजदूत डॉक्टर बंशीधर मिश्र, ऑस्ट्रेलिया के लेल प्रस्तावित राजदूत महेश राज दाहाल, कतारक लेल प्रस्तावित राजदूत नारद भारद्वाज आ स्पेन के लेल प्रस्तावित राजदूत दावा फुट्टी शेर्पा के नाम सर्वसम्मत अनुमोदन केलक अछि। योग्यता क्षमता कार्ययोजना सचित बुझला सँ सरकार सिफारिश केने राजदूत सभक नाम सर्वसम्मत अनुमोदन कयल गेल समितिक सभापति लक्ष्मण लाल कर्ण जानकारी देलनि। ऐसा पहले समिति के बैसार में प्रस्तावित राजदूत सब मिश्र, दाहाल, भारद्वाज आ शेर्पा क्रमशः अपन योग्यता क्षमता कार्ययोजना प्रस्तुत करैत नेपाल के समृद्ध बनेबाक काज में कूटनीतिक गतिविधि के तीव्रता देबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। संसदीय समिति अनुमोदन केने प्रस्तावित राजदूत सबके राष्ट्रपति नियुक्त करबाक संवैधानिक व्यवस्था अछि। नेपाली कांग्रेसक सांसद दिव्यमणि राजभण्डारी विज्ञापन बोर्ड में प्रमुख कार्यकारी अधिकृत रहबाक कानूनी व्यवस्था कर सरकार संग माग केलनि अछि। सोमदिन संघीय संसदक विकास तथा प्रविधि समितिक बैसार में विज्ञापन नियमन करबाक संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में भाग लेत विज्ञापन बोर्ड गठन करैत काल प्रमुख कार्यकारी अधिकृत अनिवार्य रखबाक कानूनी व्यवस्था कर सेहो सरकार संग माग केलनि अछि। प्रावधान राखेको छ एउटा विज्ञापन बोर्डको गठन गरेर। राष्ट्रिय जनता पार्टीक सांसद इकबाल मियाँ क्लीन फीड लागू करबाक प्रावधान प्रति विरोध जनौने छलनि। ओ विज्ञापन बोर्ड गठन करबाक सरकार के प्रस्ताव प्रदेश सरकार के कमजोर बनबैत आयल दावी करैत मान्य नहि हेबाक अड़ान सेहो रखलनि। र उसको चाहिँ प्रचार प्रसार जुन छ चाहिँ त्यो चाहिँ नचलाउने भनेर त्यो किन चलाउनु पर्यो त्यो यो देशमा? त्यस कारणले यो जुन छ नि क्लिन फिडलाई चाहिँ हटाउनु पर्ने हामीले चाहिँ राखेका छौँ। र उसको विधेयक में विज्ञापन बोर्ड गठन करैत काल प्रदेश सरकारक प्रतिनिधि के समावेश करबाक कोनो प्रावधान राखल गेला पर सांसद मियाँ के असंतुष्टि अछि। राष्ट्रपति विद्या भण्डारी बैंक तथा वित्तीय संस्था सबके उत्पादनशील क्षेत्र में लगानी बढ़ावा आग्रह कयलनि अछि। राष्ट्रपति भण्डारी नेपाल राष्ट्र बैंक जनता से संकलित निक्षेप के उत्पादनशील क्षेत्र में लगानी कऽ देश के आर्थिक विकास आ सुशासन में और योगदान पहुँचेबाक विश्वास सेहो व्यक्त कयलनि अछि। नेपाल राष्ट्र बैंक के बालुवाटार स्थित केंद्रीय कार्यालय भवन के सोमदिन शिलान्यास करितो वित्तीय संघ संस्था सबके देश के आर्थिक वृद्धि कर आ वित्तीय अनुशासन के कायम कर नेपाल राष्ट्र बैंक आवश्यक अनुगमन आ नियमन के काज के प्रभावकारी बनेबाक अपेक्षा सेहो कयलनि अछि। रहेको हुँदा देशमा आत्मनिर्भर अर्थतन्त्र निर्माणमा ठोस योगदान पुर्याउन बैंक परिवार सदा कटिबद्ध हुने पनि मैले विश्वास लिएको छु। मुलुकको वित्तीय प्रणालीको प्रवर्धन गर्न यसको नियमन, नियन्त्रण, सुपरिवेक्षण र अनुगमन गर्दै वित्तीय प्रणालीलाई अनुशासनमा राखेर उच्च आर्थिक वृद्धि र वित्तीय स्थायित्वका लागि यस बैंकले थप योगदान पुर्याउनेछ भन्ने पनि मैले अपेक्षा लिएको छु। यो बैंक स्वायत्त संस्था भएकाले यसले संस्थागत ढङ्गले नेपाल सरकारलाई सुझाव दिँदै सरकारले अघि सारेका विकास र सुशासनका एजेन्डालाई कार्यान्वयनमा लैजान आफूलाई परिचालित गर्ने नै छ। बैंक तथा वित्तीय संस्थाहरूले आम जनताबाट सङ्कलित बचतलाई उत्पादनशील क्षेत्रमा लगानी गरी मुलुकमा रहेको मानवीय साधन, प्राकृतिक स्रोत र व्यवसायका अवसरहरू प्रवर्धन गर्न अग्रसर हुने पनि मैले अपेक्षा लिएको छु। फाउन्डेसन स्टोनको कार्यक्रम में नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर डाक्टर चिरञ्जीवी नेपाल बैंक तथा वित्तीय संस्था सबके जनताप्रति उत्तरदायी बनबैत काज के आगा बढ़ेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। ओ देश के आर्थिक विकास के लेल कृषि, ऊर्जा आ पर्यटन क्षेत्र में लगानी बढ़ाओल जेबाक धारणा रखलनि अछि। यस बैंकले लिएको नीतिगत पहल कदमीको परिणामस्वरूप वित्तीय पहुँच विस्तार भएको छ भने कृषि, ऊर्जा, पर्यटन लगायतका क्षेत्रमा कर्जा प्रवाह 61.5 रोपनी क्षेत्रफल में निर्माण कर लागल भवन 2078 साल भादो महीना भीतर निर्माण सम्पन्न करबाक लक्ष्य लेल गेल अछि। उद्योगी व्यवसायी सब कर्जा आ निक्षेप के ब्याज दर के अंतर 2% कायम करैत मौद्रिक नीति आना नेपाल राष्ट्र बैंक के सुझाव देलक अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक अध्यक्ष भवानी राणा उद्योग धंधा के लेल 2% ब्याज दर में कर्जा प्रवाह करैत मौद्रिक नीति आना नेपाल राष्ट्र बैंक के सुझाव देलनि। सोमदिन नेपाल राष्ट्र बैंक मौद्रिक नीति के संबंध में काठमांडू में कयने कार्यक्रम में ओ भूकंप से क्षतिग्रस्त भेल उद्योग सबके अनुदान देबाक सरकार के निर्णय कार्यान्वयन में लऽ जेबाक लेल सेहो नेपाल राष्ट्र बैंक के ध्यान आकर्षण करौलनि। उसको आधारमा चाहिँ राष्ट्र ब्याङ्कले स्प्रेड रेट घटाउनुपर्छ, जुन अहिले 4.5 भनेको छ त्यसमा 3% गर्नुपर्छ भन्ने चाहिँ हाम्रो एउटा माग रहेको पनि छ। र अर्को प्रिमियम रेटको कुरा गर्दा 3% जुन प्रिमियम छ। नेपाल चेम्बर अफ कमर्स के वरिष्ठ उपाध्यक्ष कमलेश कुमार अग्रवाल देश के आर्थिक विकासक लेल भारत से आयात होबयवला वस्तु सभक दायरा बढ़बैत मौद्रिक नीति आनल जेबाक चाही बतौलनि। मूलभूत रूपमा सबै जानकार छौँ पर्दछ। विगत केही समयदेखि आइसी पनि युएस डलर जस्तै हार्ड करेन्सी हुन गएको छ। पर्यटनको प्रचुर सम्भावना भएको हाम्रो राष्ट्रमा र 2020लाई हामीले पर्यटन वर्षको रूपमा घोषणा गरेको यस वर्षमा एउटा त भारतीय पर्यटकको आकर्षण बढाउन ठुला आइसी उद्योगी सब उत्पादनशील क्षेत्रमे लगानी बढ़बैत मौद्रिक नीति आनल जेबाकमे सेहो जोर देने छलनि। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। बस में यात्रा कर रहल एकटा महिला के सिरिंज प्रहार करने अभियोग में सोमदिन बनेपा से गोटे पकड़ा गेल अछि। पकड़ायल में स्याङ्जा वालिङ नगरपालिका 13 घर भऽ बनेपा रहैत आयल 34 वर्षक खगेन्द्र प्रसाद पाठक रहल पुलिस जनौलक अछि। काभ्रे के प्रहरी उपरीक्षक जयराज सापकोटा के अनुसार बस भित्री युवा सिरिंज भोगला के बाद यात्रु सब मारपीट कऽ बाहर निकालने छल। घटना के बाद आक्रोशित बस के यात्रु तथा स्थानीय इलाका प्रहरी कार्यालय बनेपा में प्रदर्शन समेत केने छल। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह के 73 जन्मोत्सव धनुषा में सेहो मनाओल गेल अछि। धनुषाक सबैला नगरपालिका वार्ड नंबर 6 में अपना के पूर्व राजा एवं राज परिवार के समर्थक राजभक्त कहैत आयल चौठी यादव पूर्व राजा शाह के जन्मोत्सव मनौलक अछि। पूर्व राजा शाह सहित पूर्व रानी के तस्वीर में फूलमाला लगाकर यादव जन्मोत्सव मनौलक अछि। ओहि अवसर में ओ स्थानीय अपन पड़ोसी सबके सेहो बजाकऽ मिठाई खुऔने छलनि। कार्यक्रम में ओ अपन टोल के स्थानीयवासी सबके सेहो न्योता दऽ कऽ एकटा कार्यक्रम के आयोजना केने छलनि। आब इंटरनेशनल न्यूज। भारतक उत्तर प्रदेश स्थित आगरा में सोमदिन बस दुर्घटना भेला सँ 29 गोटे के मृत्यु भेल अछि। लखनऊ से दिल्ली के लेल जा रहल बस यमुना एक्सप्रेस वे में नाला में खसल छल। दुर्घटना में 18 गोटे घायल भेल अछि। अनियंत्रित भऽ कऽ नाला में बस खसला सँ आधा भाग डूबल पुलिस जनौलक अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। जनकपुर धाम में 21 बेर 5 विधा के खेल सब में प्रतिस्पर्धा सहित पहिल जनकपुर धाम मेयर कप प्रतियोगिता 2076 शुरू भेल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिकाक सहयोग आ जिल्ला खेलकूद विकास समिति धनुषाक समन्वय में शुरू भेल प्रथम मेयर कप 2076 अंतर्गत के खेल सब सोमदिन से शुरू भेलो पर बुधदिन प्रभात फेरी सहित विधिवत समुद्घाटन हेबाक आयोजक समितिक संयोजक जितेन्द्र महासेठ जानकारी करने छथि। राष्ट्रको लागि खेलकुद भन्ने मूल नाराका साथ प्रथम मेयर कप 2076 यही 2076 असार 23 गतेदेखि 26 गतेसम्म 5 वटा खेल सञ्चालन हुन गइरहेको छ। प्रतियोगिता में कराते, तेकान्दो, कबड्डी, फुटबॉल आ भलिबॉल का 5 विधा में प्रतिस्पर्धा हैत। 182 मेडल के लेल 628 खिलाड़ी प्रतियोगिता में सहभागिता जनाबि रहल आयोजक जनौलक अछि। खेल मैदानमा फुटबलको खेल सुरु भइसक्यो। त्यसैगरी 24 गतेदेखि 26 गतेसम्म अन्य गेमहरू जस्तो तेक्वान्दो, कराते र कबड्डी 24 गते टोटल टिम आउँछ। यहाँ टिम आइसकेर हामीले टाइसिट बनाउनदेखि लिएर कबड्डीमा पनि वेट हुन्छ, वेइङ हुन्छ खेलाडीको, त्यो वेइङ गरेर जस्तो करातेमा पनि तेक्वान्दोमा पनि वेइङ हुन्छ, वेइङ गरेर टाइसिट बनाउँछौँ र सम्पूर्ण टिमलाई हामीले वितरण गर्छौँ। कराते, तेक्वान्दो आ कबड्डी this प्रदेश स्तरीय महिला तथा पुरुष दुनू प्रतियोगिता हैत। तहिना फुटबॉल आ भलिबॉल में नॉकआउट के आधार में प्रतिस्पर्धा कराओल जायत। प्रत्येक विधा में प्रथम होबयवला टीम आ खिलाड़ी के नगद 30,000, दोसर के 20,000 आ तेसर होबयवला के 11,000 नगद सहित ट्रॉफी आ मेडल के संग पुरस्कृत कयल जायत। अखार 26 गते धरि होबय लागल प्रतियोगिता के अगिलका दिन में निरंतरता देल जेबाक बताओल गेल अछि। एसएससी ईस्टर्न रीजन अंडर 19 क्रिकेट में नेपाल फाइनल में प्रवेश केलक अछि। किनरारा ओवल मैदान में आयोजक टोली मलेशिया के 7 विकेट से पराजित करैत नेपाल फाइनल में अपन स्थान सुरक्षित केलक अछि। 88 रन के लक्ष्य नेपाल 15.5 ओवर में 3 विकेट मात्र गुमा के पूरा केने छल। नेपाल के जीत में भीम सार्की आ रोहित कुमार पौडेल not out 60 run के साझेदारी केने छल। पवन सर्राफ 18 रन बनौने छल। मलेशिया के हकीम मोहम्मद 2 विकेट लेने छल। एहिसँ पहिने टॉस हारि के पहिने बैटिंग केने मलेशिया 40.5 ओवर में सब विकेट के क्षति में मात्र 87 रन के योगफल खार केने छल। नेपाल के शानदार बॉलिंग आक्रमण समूह के कारण से मलेशिया के बैट्समैन सब प्रसुस्त प्रदर्शन कर बाध्य भेल छल। सरकार रमेश सिलवाल के राष्ट्रीय खेलकूद परिषदक सदस्य सचिव में नियुक्त केलक अछि। युवा तथा खेलकूद मंत्री जगत विश्वकर्मा सोमदिन मदन भंडारी स्पोर्ट्स एकेडमी के पूर्व अध्यक्ष सिलवाल के राष्ट्रीय खेलकूद परिषदक सदस्य सचिव में नियुक्त केलनि अछि। निवर्तमान सदस्य सचिव केशव कुमार बिष्ट के कार्यकाल बीतल अखार 9 गते सम्पन्न भेला के बाद ई पद खाली छल। नवनियुक्त सदस्य सचिव सिलवाल सोमे दिन पद तथा गोपनीयताक शपथ लेलनि। शपथ ग्रहण के बाद संचारकर्मी सब संगे बातचीत करैत नवनियुक्त सदस्य सचिव सिलवाल 4 महीना भीतर सम्पन्न कयल जेबाक दक्षिण एशियाली खेलकूद प्रतियोगिता के चुनौती के सामना कऽ कऽ अगाडि बढ़बाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि। अझै सम्मानित ढङ्गले बाँच्नको निम्ति केही गर्नको निम्ति पनि प्रधानमन्त्रीज्यू मन्त्रीज्यूले आग्रह गर्नुभयो, त्यो आग्रहलाई स्वीकार गरेर चुनौती स्वीकार गरेर ओ नेपालक खेलकूद क्षेत्र के राष्ट्र के प्रतिष्ठा संग जोड़ि कऽ आगाँ बढ़ेबाक योजना सेहो सार्वजनिक केलनि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। मोरंग में मोटरसाइकिल से साइकिल के ठक्कर देलक, एक गोटे के मृत्यु। जनकपुर धाम में गंदगी के समस्या यथावत, नगर के सुंदर बनेबाक बात भाषण में सीमित। विषादी परीक्षण नहीं करबाक निर्णय लेनाइ में सचिव सब जिम्मेवार रहल मंत्री यादव के आरोप, संसद में सेहो जवाब देल गेल। भारतक उत्तर प्रदेश में बस दुर्घटना, 29 गोटे के मृत्यु। जनकपुर धाम में प्रथम मेयर कप प्रतियोगिता शुरू, 5 विधा खेल में 628 खिलाड़ी सहभागी। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।